नमस्ते, नमस्कार एंड सलाम। हंसी के खजाना कार्यक्रम प्रेमी बीएसपी के जोक्स में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। दर्शक लोकनि, अपने सबके चेहरा पर मुस्कान लाबऽ के लेल, अपने सबके हंसाबऽ के लेल, अपने सबके मूड फ्रेश करऽ के लेल उपस्थित भऽ गेल छी हम श्याम किशोर महतो प्रेमी। दर्शक लोकनि, बस अपने सबके प्यार, अपने सबके स्नेह, अपने सबके दुलार के अपेक्षा करैत कार्यक्रम के हम आगा बढ़ा रहल छी। मुदा हाँ, जँ अपने सब हमर ई कार्यक्रम देखै छी तऽ प्लीज अपने सब welcome Janakpur YouTube channel के अपने सब सब्सक्राइब करी, ताकि हम जे वीडियो अपलोड करी तऽ सबसँ पहिले अपने लग नोटिफिकेशन जाय, अपने लग सबसँ पहिले पहुँचे, अपने सबसँ पहिने देख सकी आ बेसी से बेसी शेयर करी ताकि बेसी से बेसी लोग देख सके। बेस तऽ शुरू करै छी आइ के कार्यक्रम प्रेमी बी एस पी के जोक्स। कहै छै जरल दिल के धुआं हवा में उड़ायल जाय, जरल दिल के धुआं हवा में उड़ायल जाय, सोचै छी जे फेर ने केकरो दिल जरायल जाय। जरल दिल के धुआं हवा में उड़ायल जाय, सोचै छी जे फेर ने केकरो दिल जरायल जाय। पी कऽ जे मस्त छै तेकरासँ कोनो शिकायत नहि, पी कऽ जे मस्त छै तेकरासँ कोनो शिकायत नहि, पी कऽ जे होश में छै पहिले तेकरा सम्हारल जाय, पी कऽ जे होश में छै पहिले तेकरा सम्हारल जाय। ई कोरोना के वजह से लोग के जिंदगी टमाटर सन भऽ गेलै। पहिले ग्रीन छलै, तकर बाद येलो भेलै आ आब रेड जोन भऽ गेलै। सब समय समय के बात छै। कोरोना आबऽ से पहिले लोग कहैत रहे जे निगेटिव लोग सबसँ दूर रहू, निगेटिव लोग सबसँ बचि कऽ रहू। मुदा जहियासँ कोरोना एलै लोक सीधा उल्टा भऽ गेलै, कहऽ लगलै जे पॉजिटिव लोक सबसँ दूर रहू, पॉजिटिव लोक सबसँ बचि कऽ रहू। आइ एकटा लड़की हमर दिल तोड़ि देलक। आइ एकटा लड़की हमर दिल तोड़ि देलक, साथे चलब कहि कऽ बीचे रास्ता में छोड़ि देलक। आइ एकटा लड़की हमर दिल तोड़ि देलक, साथे चलब कहि कऽ बीचे रास्ता में छोड़ि देलक। हमहूँ ओकर नामो निशान चर्चे छोड़ि देली, हमहूँ ओकर नामो निशान चर्चे छोड़ि देली। दोकानसँ एगो फेविक्विक आनि कऽ अपन दिल के जोड़ि लेली, दोकान सब एगो फेविक्विक आनि कऽ अपन दिल के जोड़ि लेली। एक दिन पीके सोचलकै जे हमहूँ कविता सुनाबी, हमहूँ चुटकिला कही, हमहूँ शायरी कही। तऽ पीके ई सब सोचि कऽ गेल एकटा कवि सम्मेलन में, जतऽ कवि सम्मेलन होइत रहै। मुदा पीके के ओतऽ कोई नहि बजेलकै, कोई चिन्हबो नहि केलकै। मुदा ओहि कवि सम्मेलन में एकटा डॉक्टर साहेब रहे, से पीके जी के अपना लग बजेलकै, कहलकै एम्हर सुनू। पीके जी गेलै हुनका लग, कहलकै जी डॉक्टर साहेब कहल जाय। तऽ डॉक्टर साहेब कहै छै अपने के छी? तऽ पीके कहै छै हम पीके छी, हम एकटा कवि छी, हम एहिठाम एकटा कविता सुनाबऽ के लेल आयल छी, चुटकिला कहऽ के लेल आयल छी, शायरी सुनाबऽ के लेल आयल छी। तऽ डॉक्टर साहेब कहै छै यौ जी अहाँ कवि नहि, अहाँ तऽ बीमार छी। पीके कहै छै केहन बात करै छी डॉक्टर साहेब, यौ हम कवि छी, हम कविता सुनाबै छी, शायरी सुनाबै छी, चुटकिला सुनाबै छी। तऽ डॉक्टर साहेब कहै छै ना अहाँ कवि नहि, अहाँ बीमार छी। तऽ पीके कहै छै डॉक्टर साहेब केहन बात करै छी, हम बीमार नहि छी कहै छी ने। तऽ डॉक्टर कहै छै डॉक्टर हम छी कि अहाँ? तऽ पीके कहै छै डॉक्टर साहेब तऽ अहीं छी। तऽ कहै छै तब हम कहि देली ने अहाँ बीमार छी तऽ बीमार छी, आ विश्वास नहि होइए तऽ जाकऽ खून चेक कराउ, अहाँ बीमार छी। तऽ पीके कहै छै यौ डॉक्टर साहब यौ हमरा देहमे जब खूने नहि छै तऽ हम की खून चेक कराउ? तऽ डॉक्टर साहब कहै छै तखन ब्लड प्रेशर चेक कराउ। तऽ पीके कहै छै यौ डॉक्टर साहब अहूँ बुझाइए सठिया गेल छी, कहली तऽ हमरा शरीरमे जब ब्लडे नहि छै तऽ प्रेशर कतऽसँ एतै? ओना हम ब्लड प्रेशर के बारे में बहुत किछु जनै छियै। जहिया हम मध्यम में पढ़ैत रहियै तहिया हमर ब्लड प्रेशर मध्यम रहै। जहिया हाई स्कूल में गेलियै हमर ब्लड प्रेशर हाई भऽ गेल आ जहिया से हम विवाह केलहुँ तहिया से हमर ब्लड प्रेशर लौए लौए चलि रहल छै। एक दिन पी के जनकपुर से काठमांडू के लेल बस में चढ़ले। पीके के काठमांडू जाय के रहे। रास्ता में एकटा महिला सेहो ओहि बस में चढ़ले। पीके के नजदीके वाला सीट में जाकर बैस गेली। बस चलैत रहे कि बीच में पीके के रहे सिगरेट पीवा के आदत। पीके जेबी में से सिगरेट निकाल के सिगरेट धरेलकै आ सिगरेट पिए लगले। ओ महिला रहे जेकरा संग में एकटा छोट बच्चा रहे, दूध पिया बच्चा रहे। तऽ ओ महिला कहै छै, यौ भाई साहब यौ, ओहि खिड़की के साइड में देखियौ की लिखल छै। तऽ पी के देखलकै तऽ ओतऽ लिखल रहे जे चलैत बस में सिगरेट पिनाइ मना छै। तऽ पी के हाल हाल के सिगरेट मुझा देलकै। बस चलैत रहे। बस किछु देर आगा गेलै तऽ ओहि महिला के बच्चा कानऽ लगलै। महिला फटसँ ओहिठाम ओहि बच्चा के दूध पियाबऽ लगलै। तब पीके कहै छै, यौ मैडम जी, ओहि खिड़की के साइड में देखियौ की लिखल छै। ओतऽ लिखल रहे जे चलैत बस में शरीर के कोनो अंग बाहर नहि निकालू। कहै छै, होई एहन जार जे सूरजो ऊपर वाला से दुहाई मंगते। होई एहन जार जे सूरजो ऊपर वाला से दुहाई मंगते आ जे विदेश में छै से केकरा से रजाई मंगते। ओहि हाकिम के जिंदगी नरको से बदतर होई। ओहि हाकिम के जिंदगी नरको से बदतर होई जे गरीब के पसीना के कमाई मंगते, जे गरीब के पसीना के कमाई मंगते। बेस तऽ दर्शक बिन, आइ के लेल कार्यक्रम प्रेमी भी एस पी के जोक्स एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच में आबि रहल छी। अपने सब देखैत रही कार्यक्रम प्रेमी भी एस पी के जोक्स। आ हाँ, जँ अपने सब चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज एखने चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, ताकि हमर प्रत्येक वीडियो जे अपलोड हेतै तऽ सबसँ पहिने अपने लग पहुँचत। आ सकदो ज्यादा से ज्यादा शेयर करियो ताकि बेसी से बेसी लोग देख सकते। बेस तऽ देखैत रहू। जय मिथिला, जय मैथिली। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल welcome Janakpur के अपने सब लाइक, कमेंट, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी आ हाँ, साइड के बेल आइकन दबाबऽ लेल सेहो नहि बिसरी।